हेलो बौआ सब, की हाल अछि अहाँ सबके? आइसँ हम अहाँ सबके अकबर बीरबल के खिस्सा सुनायब। बीरबल के चतुराई यानी बीरबल के बुधियारी बहुत फेमस छलनि हेँ। बीरबल बहुत तेज दिमाग के छलखिन हेँ। जेनाकि अहाँ सब गोनू झा के बारे में सुनने हेबनि, कतेक दिमाग छलनि हेँ। तेनाली रामा के सुनने हेबनि, केना चुटकी में सबटा प्रॉब्लम सॉल्व कऽ दै छलखिन हेँ। एनाहिए बीरबलो बादशाह अकबर के कोनो दिक्कत होइ छलनि हेँ तऽ ओ बीरबलेसँ सलाह लै छलखिन हेँ। आइसँ हम अहाँ सबके बीरबल के खिस्सा सेहो सुनायब। आइ जे पहिल खिस्सा अपना सब सुनब से अछि बीरबल बनल बौआ। तऽ चलू सुनै छी ई पहिल खिस्सा। एक दिन बीरबल बादशाह अकबर के दरबार में देर से पहुंचल। अकबर पुछलखिन, बादशाह मने अहाँ सब बुझलियै, राजा, किंग, आर बीरबल उनकर दरबारी छलखिन हैं। लेकिन ओ बहुत खास दरबारी छलखिन हैं, बहुत स्पेशल, कियाकि ओ उनका ओ बहुत इंटेलिजेंट छलखिन हैं। तऽ एक बेर बीरबल दरबार में देर से पहुंचलखिन। अकबर पुछलखिन, की भेल बीरबल, आइ दरबार में अहाँ एतेक देर से किया एलहुँ? बीरबल कहलखिन, जहाँ पना आइ कनी बच्चा सबके सम्हारऽ पड़ल रहए। जहाँ पना मने हुजूर, महाराज। पहिले लोग राजा सबके, बादशाह सबके एनाहिए कहै छलैया, जहाँ पना मतलब जे पूरा संसार के, जहान के अपन पना यानी कि अपन संरक्षण में रखने छै, तकरे कहै छै जहाँ पना। तऽ जहाँ पना आइ कनिक हमरा बच्चा सबके सम्हारऽ पड़ल छलै। बादशाह अकबर के ई सुनि कऽ बड़ा आश्चर्य भेलै। फेर बीरबल कहलखिन, जहाँ पना बच्चा के सम्हारनाइ बड कठिन काज छै, एतेक आसान नहि बुझियौ। जखन ई काज अबै छै ने तऽ कोनो काज समय पर नहि होइ छै, सबटा काज जे छै से इम्हरसँ उम्हर, उम्हरसँ उम्हर भऽ जाइ छै। तऽ बादशाह कहलखिन, बीरबल बच्चा के बहलेनाइ तऽ सबसँ आसान काज छै, कोनो खायवला चीज दऽ दियौ या कोनो खिलौना दऽ दियौ, बस काज बनि गेल। बीरबल कहलखिन, बादशाह सलामत, एतेक आसान नहि छै, अहाँके अनुभव नहि अछि ने, देखैमे बड्ड आसान लगै छै, लेकिन जखन एकर अनुभव करब, यानी जखन अहाँके अपना माथ पर पड़त, तखन पता चलत अहाँके कि बच्चा सम्हारनाइ केहन काज छै। बादशाह ई बात बुझै लेल तैयार नहि भेलखिन। कहलखिन, ना, हम ई बात नहि अहाँके मानब। तब बीरबल कहलखिन, चलू आब हम एकटा छोटका बच्चा बनि जाइ छी, छोट सनके नेना बनि जाइ छी, आर अहाँ आब हमरा बहलाउ तऽ देखै छी हम मानै छी कि नहि मानै छी। बादशाह तुरंत तैयार भऽ गेलखिन। बीरबल छोट बच्चा जकाँ जोर जोर से चिहड़ चिहड़ कऽ कानऽ लगला, अब्बा हमरा दूध दिअ, अब्बा हमरा दूध चाही। तब बादशाह तुरंत दूध आनि देलखिन हुनका। बीरबल दूध पी लेला। अब्बा आब हमरा कुसियार चूसै के अइ, कुसियार मने शुगर केन, गन्ना, आब हमरा कुसियार चूसै के अइ। बादशाह तुरंत हुनका लए बहुत रास कुसियार मंगवा देलखिन आ ओकरा छोट छोट टुकड़ा में कऽ देलखिन ताकि बच्चा छै, खेतै चुसतै। लेकिन बीरबल तऽ ओकरा छुबो नहि केलखिन, ओ कानिते रहलखिन, जोर जोर से कानिते रहलखिन। फेर ओ कानैत कानैत कहलखिन, अब्बा अब्बा। ओ अपन पापा, पापा हुनकर के बनल छलखिन हेँ ओहि समय में? अकबर। ओ तऽ नाटक कऽ रहल छलखिन ने। तऽ कहलखिन कानैत कानैत, अब्बा हमरा ई टूटल कुसियार किया देलहुँ, हमरा पूरा के पूरा बड़का कुसियार दिअ, एकदम सौंस। आब तऽ बादशाह के कनिक तामस चढ़ऽ लगलनि। भने का जेना धिया पुता के मम्मी पापा नहीं अपना सबके कखनो काल के डटै छथिन, ये चुप कर, चुपचाप खा ले, जे भेटलौ से भेटलौ। तऽ बस एनाहिए कहलखिन बीरबल उन बादशाह उनका, ए चुप कर, बेसी कान नहीं, जे दियन से चुपचाप खा ले, चल जे भेटलौ से चुपचाप चूस ले। लेकिन ओ फेर बीरबल कानऽ लागल, आब हमरा सौस कुसियार दिअ, हमरा सौंसे चाही। फेर बादशाह एकदम थक हारि कऽ ओ अपन जे हुनकर आर दरबारी में एकटा आर कोनो दरबारीके पठेलखिन कि जाउ दोसर कुसियार आनू। दोसर कुसियार आबि गेल। आब बादशाहके भेलनि कि आब बीरबल चुप भऽ जायत, लेकिन फेर ओ बीरबल कानऽ लगलखिन, नहि नहि नहि, हमरा दोसर कुसियार नहि चाही, इएह जे टूटल वाला अछि हमरा एकरे पूरा कऽ कऽ दिअ, एकरा सौंस बनाउ अखन आर हमरा दिअ। आब बौआ सब यौ, ओ जे टूटल वाला पहिलका कुसियार रहे ओ कतहु जुड़लै ये हैं बताउ? लेकिन ओ तऽ अखन बच्चा बनल छलखिन हेँ, बच्चा सब तऽ ई बात नहि बुझै छै। ओ कानऽ लगला कि नहि नहि, हमरा इएह चाही, हमरा इएह चाही। फेर ओकर बाद तते बादशाह जे छै से एकदम हुनका माथ दुखाए लगलनि। ओ कहलखिन, अरे कोइ छै एहि दरबारमे कि बच्चाके एतऽसँ लऽ जाउ, हम नहि सम्हारि पायब। आर ई जहिना बजला बीरबलके हँसी आबि गेलनि आर बादशाह हुनकर बात मानि गेलखिन कि बच्चा सबके सम्हारनाइ एतेक आसान काज नहि छै, बड्ड मुश्किल काज छै। तऽ कियो बौआ सब, अहूँ सब अहिना करै छियै कि एकटा चीज लै छियै कि फेर कहै छियनि मम्मी पापाके हमरा दोसर आनि दिअ, फेर कहै छियनि हमरा तेसर आनि दिअ, जखन तेसर आबि जायत तऽ कहै छियनि हमरा पहिलके चाही। अहूँ सब एना तऽ नहि करै छियै? करैत हैत तऽ कोनो बात नहि, अहाँ सब बौआ सब छी, अहाँ सब तऽ कऽ सकै छी, लेकिन बेसी नहि, छोटका बच्चा सब एना कऽ सकै छी, अहाँ सब तऽ कनि कनि पैघ भऽ गेलहुँ नहि? चलू, केहन लागल खिस्सा? नीक लागल तऽ हमरा कमेंट बॉक्स में कमेंट करब और ई खिस्सा के लाइक सेहो करब आर अपन आरो दोस्त सबके ई खिस्सा सुनायब। हम फेर जल्दी आयब दोसर खिस्सा लऽ कऽ। Bye bye, take care, love you all.